छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे एकटा लऽ कऽ एलहुँ जे बलि प्रदान कैला होइ छै। बहुत लोक एकर खण्डित करै छै जे बलि नहि देबऽके चाही, छागरके बलि चाहे पाराके बलि चाहे पड़बाके बलि, चाहे कोनो ठमन मुर्गाके बलि पड़ै छनि, चाहे कोनो ठमन सुनै छियै जे हाँसके बलि पड़ै छै, कोनो आ कुम्हरके बलि पड़ै छनि। तऽ कुम्हरके बलि जे छनि से माता रानीके पड़ै छनि, वैष्णवी माताके जे ई छथिन, वैष्णवी सब जे छथिन। अखन तक जे अहाँके युद्ध होइए, काल रात्रिके जे पूजा होइए, ओहिमे कालीके पूजा होइ छनि, जहाँ हुनकर कंकाल खसल छनि माताके। माता शक्ति स्वरूपा जे मरलखिन तऽ हुनकर कंकाल खसल छनि, तऽ ओहने कंकाल सनके माता काली छथिन। नरके माला पहिरने, हाथमे तेगा लेने, खर्ग लेने, हाथमे जे छनि से हुनकर रक्तपान करऽवला खप्पर छनि आ ओहिमे रक्त पीपी छथिन। तऽ ओ रक्त जे पीबऽ लगलखिन हँ, तऽ अपने सबके बलि प्रदानके बारेमे बतबै छी। एहिमे जे छनि हुनकर काल रात्रिमे जे चण्डमुण्डके मारने छथिन आ रक्त बीजके मारने छथिन, एकटा रक्त खसै नीचाँमे तऽ सहस्त्र रक्त बीज भऽ जानि। तऽ ताहि दुआरे माता कालिकाके रूप धारण केलखिन आ कालिकाके धारण कऽ कऽ आ तखन जा कऽ सब राक्षसके मारलखिन। तऽ आब ई तऽ रहथिन सब राक्षसके खेने, मारबे नहि केलखिन, खाथिन सब चीज, हाथी घोड़ा जते छै से सब खाथिन। ताहि दुआरे हिनका जे छनि से हिनका बलि प्रदान ताहि दिनसँ पड़ऽ लगलनि हँ जे हिनका शान्त करऽके अइ। कालिका माताके बलि प्रदान पड़ैए, माता दुर्गाके नहि पड़ै छनि, माता कालिकाके पड़ै छनि। माता दुर्गा तऽ छथिन दुर्गनाशिनी, ओ तऽ वैष्णवी छथिन माता जे छथिन। आ हुनकर जया विजया जे छनि, हुनकर जे आब अङ्गरक्षक तऽ होबऽके चाही ने। जतेक बड़का लोक छै सबके अङ्गरक्षक रहै छै ने। तऽ अहाँ जे बड़का प्रधानमन्त्री छी तऽ ओ दारू शराब नहि पीतै, लेकिन जे अङ्गरक्षक छै तकरा तऽ चाही ने किछो, जे दारू पिया देली तऽ हमरा ई काज कऽ देलक। तहिना जया विजया जे छथिन से हरदम माताके सङ्गमे रहै छथिन। तऽ ओ हरदम कहै छथिन कि जे हमरा बलि प्रदान दिअ। तऽ कालिका भगवतीके बलि प्रदान पड़ैए आ जया विजयाके बलि प्रदान पड़ैए। हुनकर जे राक्षस, हुनकर जे प्रेत योगिनी सब जे रहै छनि, हुनकर काज करऽवला सब, तिनका सबके बलि प्रदान पड़ै छनि, लेकिन कालिका भगवतीके साक्षात बलि प्रदान पड़ैए। कैला माता जानकी कालिका रूप सेहो छथिन लेने नहि। जखन नरके खाय लगलखिन हँ तखन देवता सब कहलखिन हँ जे अहाँके कलयुगमे बाली बलि प्रदान पड़त। तऽ देखियौ, एम्हर वैष्णवी माताके कुम्हरके बलि पड़ै छनि, नारियलके बलि पड़ै छनि, लेकिन कालिका भगवतीके जे छनि दुर्गा जीमे से हुनकर ई बलि पड़ै छनि, रक्तपान करै छथिन, ताहि दुआरे हुनका बलि प्रदान पड़ै छनि। जाहिठमनके नहि नियम छै ताहिठमन नहि पड़ै छनि, लेकिन बेसी अहाँके नेपाल तरफ, बेसी बिहार तरफ कालिका भगवती सब छथिन, दुर्गा सब छथिन। हुनकर सबके बेसी जे छनि से माताके जे छै अङ्ग सबसँ बेसी खसल छनि। तऽ हुनका जहाँ कालिका छथिन, कंकालके छथिन बनल, अखनो ओतऽमे जेबै अहाँ, नेपालमे छथिन कंकालिनी भगवती, जे कंकालसँ काली छथिन बनल, ओहिठमन 108टा पारा चढ़ै छै। ओहिठमनके नियम छै जे एक छओमे बच्चे पारा रहै छै, एक छओमे ओ पाराके कटायल तऽ ठीक यऽ, नहि तऽ दोसर बेर जे अहाँके एक छओमे नहि कटायत तऽ दोसर बेर अहाँके डबल पारा देबऽ पड़त। मारि छागर चढ़ै छै। तऽ बलि प्रदानके जे लोक कहै छै कि बलि दै छै, तऽ बलि प्रदान एहन होबऽके चाही जे कानमे हुनका मन्त्र कहै छै। कानमे परीक्षा जे लै छथिन तऽ कानमे हुनका मन्त्र कहल जाइ छै, ओहि मन्त्रसँ हुनका एको रत्ती भय नहि रहै छै जे हुनका बलि दै छनि। माय करै छथिन कथी लए जे हे माता दुर्गा, आब एहि योनिसँ हमरा मुक्ति दऽ दिअ, ताहि लए माय कहै छथिन। माय जे बकरी बजैए, छागर जकरा बलि प्रदान दैए, माय जे कहैए तऽ ओकरा कानमे जे मन्त्र कहायल छै तऽ हुनका ज्ञान आबि जाइ छै जे हम एहि योनिसँ मुक्ति भेटैए आब हमरा। ताहि दुआरे ओ लास्टमे माय कहै छथिन आ हुनका बलि दऽ दै छनि। तऽ जहाँ बलि प्रदान माताके पड़ै छनि, जहाँ साक्षात हुनका जे रक्तके पान करै छथिन, तहाँ तऽ बलि प्रदान लोकके देबऽ पड़ै छै। देखियौ, एहिठमन रजरप्पा भगवती छथिन, ओहिठमन जे छथिन से जया विजया जे हुनकर सङ्गमे रहथिन। रजरप्पा छथिन, झारखण्डमे पड़ै छै, पहिले बिहारेमे छलैए, आब झारखण्डमे पड़ै छै। दामोदर नदीके किनारमे छथिन रजरप्पा भगवती, छिन्न मास्तिका, हुनका मस्तक नहि छनि। कथी लए नहि छनि मस्तक? तऽ हुनकर जया विजया जे सङ्गमे रहनि, तऽ एक दिन जे नहि रक्त अयलनि, नहि एक दिन बलि प्रदान पड़लनि, तऽ माताके कहथिन, हमरा रक्त दिअ, हमरा रक्त दिअ, हमरा रक्त दिअ। तऽ माता कहलखिन कि जे आब हम कहाँसँ रक्त दिअ, कतऽसँ बलि प्रदान नहि पड़ल, हम कहाँसँ दिअ? तऽ नहि, अहाँ हमरा पोसने छी तऽ हमरा रक्त दिअ। जे लोक कहै छै कि जे ब्रह्मकिटाँस पोसै छी आ भूत प्रेत पोसै छी, तकरा सबके बादमे उहे कहानी होइ छै। नहि भेटल तऽ ओकरे सबके खखोरि कऽ खाय लागल, जे पोसने रहल तकरे। आब माता कहै छथिन हम कहाँसँ रक्त दिअ? माता की केलखिन? चटसँ अपन सिर काटि देलखिन हँ आ दुनूके से अपन जे छनि रक्त से पिया देलखिन हँ। ओहिना छिन्नमास्तिका छथिन, रजरप्पामे जाकऽ अहाँ सब दर्शन कऽ सकै छी। छिन्नमास्तिका छथिन, हुनकर मस्तक नहि छनि, दुनू तरफसँ रक्त जे पीबै छथिन। अहूठमन दुर्गा स्थानमे जे छथिन उच्चैठ भगवती, हुनकर मस्तक नहि छनि। ओहूठमन जिया बिजिया छनि हुनकर, छिन्नमास्तिका ओहूठमन छथिन आ रजरप्पोमे छथिन छिन्नमास्तिका माता, हुनको जे छनि से उएह छनि। तऽ अपने सबके ई देलहुँ हँ बलि प्रदानके लेल। बलि प्रदानके लोक हीन मानै छै, लेकिन जहाँ कंकालिनी भगवती छथिन, जहाँ काली भगवती छथिन, तहाँ कते ठमन देबऽ पड़ै छै बलि प्रदान जया विजयाके लेल, हुनकर काज करबके लेल। आ जखन ई राक्षसके खेलखिन, जखन राक्षसके रक्त पिलखिन, तऽ दोसरो मनुष्यके खाय लगलखिन। तऽ भगवान हिनका सबके कहलकनि जे बलि प्रदान तऽ देबऽ पड़त, बलि प्रदान देबनि तखन हिनकर सबके मोन स्थिर हेतनि। तखन जाकऽ माता काल रात्रि जे छथिन से रातिमे निशा पान केलखिन हँ, बलि प्रदान हुनका पड़लनि हँ, रक्तपान केलखिन हँ, निशा पिलखिन हँ मदिरा, तब जाकऽ रातिमे निश्चिन्तसँ सब दैत दानवके मारिकऽ माता सुतलखिन हँ। तऽ काल रात्रिके पूजा जखन भऽ जाइ छनि तखन माँ महा दुर्गाके अष्टमीके जे होइ छनि से दुर्गाके पूजा होइ छनि। तऽ ओ जे छथिन से ओहिमे जे छथिन से वरदान दै छथिन सबके। ओहिमे सुरथ राजाके वरदान देलखिन हँ, सबके वरदान दै छथिन। ओहि दिन जे माँगब से अहाँके पूरा होत। निशो पूजा रातिमे जे माँगब से अहाँके पूरा हैत। तऽ बलि प्रदानके बारेमे बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।